हो धनतेरस में किनलहुँ टीवी, हो धनतेरस में किनलहुँ टीवी, टीवी देखतै हमर बीबी, बड़ा नीक लगतै ना, हो बड़ा नीक लगतै ना। आइ तोरी बहिन बुझियौ, बीबी थोड़े देखतै, अरे देखतै हमर पुतहुआ, पुतहुआ टीवी देखतै, किएकि बुढ़ियाके मरला नहि बहुत दिन भऽ गेलै, तऽ ओ बेचारी केना कऽ देखतै। इएह टीवी देखै खातिर जे है हमरा पुतहुआ से बेर बेर झगड़ा भऽ जाइ है आइ, किएकि बगल वालीके घरमे टीवी देखै लए चलि जाइ है का आइ, आ ओहि लए झगड़ा भऽ जाइ है जे हमरा घरमे किया अयला। ताहि दुआरे हमर पुतह कहलकै जाथिन आ धनतेरसमे टीवी खरीद कऽ लऽ जाथिन, हँ, आ तब धोतियाके जरेबै हम आ टीवी लगा कऽ देखेबै। ताहि दुआरे टीवी लेलियै हन आ दुनू ससुर पुतहु जे टीवी लगा कऽ देखब। तऽ धो छी निकल हमरा घर से, अपना आया उपे नहि छौ हां जे टीवी किनबे आ दोसरो भरोसे रहै छै, लाज शरम हेबे गै माय गे माय, एना तऽ लोक कुत्तो बिलाइ के नहि भगबै है, आ तेना हमरा भगल के गै लाज बीज नहि होइ हौ। खेसारी के दाल नहि रहत हमरा कहलिए ला छाता पुरवाली हमरा दिए ना खेसारी के दाल, तब हम जरा मुदा दे गेलिए। हमरा नहि देखै भगत सोचो आई रे गे गै कब जा हमरा घर बुझली खाइला हम न तोरा घरे गे। तू जे हमरा से मछली के दाल लागल से बड़ नीक। आय my गे माय, ई साड़ी तऽ हमरे वाला है। अच्छा ई साड़ी हमरा छला ये दोस्ती नहीं हमरा साड़ी अब दिया ना नहीं है, जड़ गेल है हमरा नहीं। तोरा जड़ गेल छौ, हमरा से देखिया कहिया हमरा से अच्छी सब लाज बीज नहीं होय। छी कहां के तू धोखा पी गेल छी, चल की नहीं तऽ कथी भुटिया छै खा के पसरल छै से बड़ नीक आ मस्त छी। तू कथी बोले कर लुठबी कहाँ के रहिता? तू बोले हमरा टीवी नहीं देख दे, हमरा टीवी नहीं होता है जे लोग आर के पास आजकल तक पहले कहै छलै धिया पुता नहीं जलबे, अब तो लोग वो धिया पुता जन्मा ले है। तो जो ना किन ले ना अपने घर में देखी है, करो तो उपे नहीं छौ से कमाई नहीं छौ ना, तारी पिए वाला तारिया पियत रहे छौ हरदम से पहले कह ना। ये कहाँ गेलियै ये? त धोची भाग हमरा। बाबूजी जा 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 कहाँ के रहिता? टीवी ले एलखिन, बुझियौ। टीवी ले एलखिन। अहाँके जमाना खोजै घर में नहि जाके टीवी देखै लए किया जाइ छियै? या देखी गे, या आँख पसार के देखी ने गे, या हमर टीवी केना के एलै गे, या हमर छम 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 छम। अरे यहाँ के ईर पर मारलियै टीवी, यहाँ के ईर पर हमरा घर से सब सामान चोरा। टीवी वाली कहाँ अबै छी? टीवी वाली आँय? ले आब लगा कऽ दुनू आर ससुर के पुतहु देखबै घर घरमे। वेला कथी दिन में है दाम गे सब अच्छा, बुझा। उतारू, ये हमर एलसीडी छै ना, पुरना टीवी छै तो ना किया एने टीवी जा जा जा। ठीक है ना, हियां पर लगबै, अत्ता पर लगबै, अत्ता पर बैठ के देखबै। जे मौगी से के करेजा फटतै, मौगी से के छाती फटतै, कहतै कि देखी टीवी के लगा। यहाँ टीवी के खातिर अहाँ ने पुतहु के जे है खटिया के बेलाबै छली आ झगड़ा करै छली का ना, आँय? बारह देखियौ ईर पर चला। टीवी खरीद के आनि देलियै। या कथी ने कुर्सी लेबै खरीद कऽ, टेबल लगा लेबै तऽ आराम से टीवी देखबै। हाँ। कथी है लोक, लेकिन हमरा नहीं है, हमरा कथी के कमी है? आ भगवान भगवती स्या देने हो तऽ सुंदर घर हेबे करे, पैसा रुपया हेबे करे, तऽ कोनो मौगी के ताना किया सहबै हम? यहाँ कम किया छी सहबै? ओकरा से ना। कम छी आँय? बाबूजी ई मौगी सुटकी पिल्ली है, कोनो चीज के जे जरूरी पड़तै तऽ दौड़ल अतै हमरा घर, ये हमरा ई चीज दे दिया ना, भूख धर्री के बीमारी धले, पेट धर्री के बीमारी धले, धोत जाके आ कहली की पहुंचा छी ना अखने का कुल लगा। बिछौना के सामने में लगा बुझलियै जे दुनू आदमी बैठ के देखब हाँ, ससुर पुतहु। एकरा भीतरी ला। आ ई जे मौगी कुछ मांगे है तऽ एना नून नहीं देबा, बाजार खसा हाँ। देबै, उठाथी ना। उठा। उठाथी ना एकरा बाजार खसा। यही लोकेशन बताया था, इधर ही है, इधर ही है चोरवा का घर। हाँ जी हाँ, बाहर निकलो, कोई है घर में है? हम आए घर में। तुम्हारा ससुर कहाँ है? मेरा घरवा ससुर- तुम्हारा ससुर का नाम है? नहीं, मेरे ससुर का नाम नहीं है, पितिया ससुर का नाम है। ओ क्या यानी कि हुआ सो? वो ना चोरी का अथी करके लाया है टीवी को। अच्छा, टीवी चोरी करके लाया है। चोरी करके? हाँ हाँ। बाप रे बाप। सुनिए क्या हुआ? ना। घर कहाँ पे है? सुनिए ना भैया, ये घर है, समझे? वो सामने वाला? हाँ, टीवी लाया है, इतना बड़ा टीवी देखे हैं, पुरान टीवी है। ठीक है ठीक है। हाँ, ठीक है, मेरा देखते नाम हैं। नहीं बोलिएगा। ओए, बाबूजी कोई है घर में? पर लगा दिए, टीवी लगी है टीवी के के? छी? हाँ? ए, बाहर निकलिए। आय, हाँ, अरे अखनी टीवी लेबे के लिए तखनी किया चलि एलियै, चालू होतै तब। मारते मारते कमरा उधेड़ देंगे हम। चोरी करके लाया है टीवी, आपको तो खरीद के लाया है टीवी। हाँ जा चोरी बुझलियै करके? ओ टीवी कहाँ? यौ सरकार यौ, दोकान से खरीद के लेलियै हन। गई माय के दोकान माय। कौन सा टीवी, हम भी देखे। बुझियौ। दिखाओ ना पहले, बाहर निकालो। टीवी का पूजा करबै तब घर से बाहर निकालबै। अरे निकालो बाहर टीवी पहले। अहाँ के कचोढ़ा कंपनी के है। जा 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 जा, हे हे हे, बुझियौ। बाबूजी, कहवा से चोरा के लिए एलखिन हँ? आय बता ठीक है, आय ये दुकान में से लेने खरीद का। दुकान में से? अरे वाह, हाँ? यही टीवी तो है, यही टीवी का हमको दिखाया था फोटो, यही टीवी चोरी हो गया दुकान में से। किया यहाँ झूठ बोले छियै? हमर बाबूजी लेलखिन देखियौ, हँ अहाँ खरीद जे है के दुकान से। बात के बुझियौ तकर बाद कर कोना बात करियौ। आय हाँ। अरे हम दुकान में से लेलियै हँ। कौन सा दुकान में से लेके आया है? मंगला कुमार दुकान वाला, तकरा दुकान से। ओ, यानी कि दो दो चोर इसमें शामिल है, दो दो। बुझियौ। हाँ, झूठ बोल रहे हैं, जाए, चलो चलो। कौन सा है मंगला? या हमर बाबूजी नहीं छथिन चोर, कहियो केकरो कोनो चीज नहीं चोरा के खबरदार नहीं है तो ये देखो फोटो, मेरे मोबाइल पे जो दिया है फोटो, ये देखो, यही टीवी है ना? और टीवी तो ये है। यही है ना? हाँ। ये घर में से चोरी हो गया है। हाँ। हाँ, और ये कहता है कि हम दुकान पर से लेके आए खरीद के। कौन सा ऐसा दुकान है, हमको दिखाओ। अरे हम टीवी के जे है शोरूम में गेल छलियै। हाँ। आ ओतऽ अहाँ के एलजी कंपनी के टीवी चोरी क क अरे क्या क्या धान भेलै कि दन बाटे गाम गेलै, दोसर चीज लका की भऽ गेल, की कहै छै? जे चुप नहि गए। के बजलक अहाँ? तोरा के के बजलक अहाँ? तऽ लाजो लागल है। लिया टीवी, चोरी के टीवी, लिया टीवी। हम ओए। से के कमायल से भी देखै छियै। ई तऽ ओए, कते समझ दिया गेलै। जाउ ने, छी देखै छी तऽ। किया छै? हम नहि कहै छियै कोनो किया मुँह छै? बतेबै। किया ने हम बोलतै? अपने चोरनी। चोरनी। या चोरनी। चोरनी, तू चोरनी, तू चोरनी, देखी ना, तू है नजर लगा देला, तू है नजर लगा कनिया, देला। अहाँ नहि लड़ू, अहाँ तू नहि है नजर लगा देला कगिनिया कहाँ से? अहाँ के- आप अपने घर जाओ। जाओ अपना घर, ए, अपना घर जाओ। जाओ घर। टीवी देखैया। ये तो नजर गुजर लगा देली के। की लऽ जेबै, नहि लऽ जेबै, तोहर की कोन ठिकाना दरोगा से है? ई दुनू ससुर पुतोह चोर छै। हम चोर छियै? या चोर तोर से होतौ, ससुर होतौ, हम किया होबै? से ससुर। आइ हम चलबा गे, हम चलबा। ओए, शांत रहो, अपना घर जाओ, जाओ अपना घर। अब हमरा घर तोड़ देबौ। जाओ, जाओ, जाओ। आइए हमरा घरे। जाओ ना, ए, जाओ। नून मांगे, तेल मांगे। ना हम तोरा घर के ओए, नहीं मांगे। तोरा पारा हम नून ओए, चला जाओ, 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 जाओ। हाँ, जाओ, जाओ, जाओ। बेलाउ सत भतरी के बेलाउ ना। ये बताओ। काली सिपाही साहब। हाँ। देखियौ, गेल छलियै टीवी के शोरूम में। हाँ। एलजी कंपनी के, ओहिके बाद जे है सोनी कंपनी के, सैमसंग कंपनी के, सब महंगा महंगा टीवी छलै का, बुझलियै? आ मंगला जे दुकान वाला है, हाँ हाँ से बेचा सस्ते में हमरा दऽ देलक। अरे सस्ते में। इतना महंगा टीवी सस्ते में दे दिया, कितना का दिया है ये? ई अहाँ के जे है हाँ। 12,000 के है। अरे 25,000 की टीवी तुमको 12,000 में दे दिया। तऽ सस्ता भेलै तें दुआरे चलो लऽ कौन लेलियै। सा दुकान है, हम भी देखें, चलो चलो। हमरा किया धेने? उठाओ टीवी को। हाँ जाथी। उठाओ। ओइ दुकान वाला के कथी कोन उठाओ। टीवी देलकै या? उठाओ, ये चोरी का टीवी है ये। हाँ। ये घर में से चोरी हो गया है। उठाओ। हाँ। उठाओ, उठाओ इसको। हे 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 हे। उठाओ इसको। बुझियौ, टीवी के किया मुँहे भरे खसा देलियै यहाँ? आँय, फोटो उठाओ। के यहाँ दम देबै ओकरा टीवी वाला के, बुझियौ। उठा ले। हाँ। हे भगवान, बुझियौ, हमरा उठा दरोगा साहब के उठा दियौ। पकड़ो, चलो चलो। किमर से आया था? आँय, उधरे उधरे, चल चल। गेदाय गेदाय, हम कहलियै टीवी खरीदा कऽ चलि एलै। आब राति राति कऽ टीवी देखबै हम, रामायण देखबै, एक कथी कहै सीरियल देखबै सास पुतहु वाला से। देखी कहाँ से बजर खसुआ चलि एलै आ ले कऽ चलि गेलै टीवी। आब की करियै? जाइ छी आब बैठ चुपचाप। आउ सिपाही साहब, हम अहाँके देखा दै छी हम कहाँ से खरीदलियै से। आउ आउ, देखा दै छी का। या या, ये है दुकानदार, ये है दुकानदार है का। रास्ते के माल एकरा से सस्ते टीवी खरीदलियै में। हम। ओए, धनतेरस के बम्पर धमाका, धनतेरस के के माल सस्ते में। चोरी का टीवी कहाँ से लेके आया है? चोरी के टीवी? हाँ, ये चोरी का टीवी, तुम ही हो चोर। अरे यहाँ से ना खरीदली हम टीवी। हाँ काका, हमरे से खरीद ले, की भेलै? टीवी खराब भ गेल जे? आय, ओए, इधर इधर इधर। चोरी का टीवी है। आय, ये चोरी का टीवी कहाँ से चोरी करके लेके आया, जो अपना दुकान में बेच रहा था? अरे हम नहीं चोरी केलिए, हमहूँ केकरो से खरीदलिए। आय, बुझिए ओ। तब हम एकरा से बेचलिए हन। हमर तऽ धंधा छै, जते सामान सेकेंड हैंड बिकाइ छै ने। देखै छियै, अखनो एक आदमी मोबाइल दऽ के गेलै हन कन, 1500 में लेलिए हन कन। ई देखै छियै, इहो सेकेंडे हैंड है। यानी चोरी का माल अहाँ बेचै छियै? हाँ, तऽ की करबै तऽ? आँय? हमरा पाइ कमाइ के रहै, सस्ता में लेलिए, महंगा में बेचली। देख लियौ, देख लियौ। तुमको पता नहीं है कि चोरी का सामान बेचना गैर कानूनी काम है? हाँ। चोरी के सामान बेचते हो तुम भी अंदर जाओगे। चलो जा हाँ, चलो। जा जा सॉरी, हाँ, हमर चलो। रोजी रोटी है का धंधा है का त रोजी रोटी है ना, चलो वहाँ। जे चोरी करके तकरा ना पकड़बै हम ये तऽ तो यहाँ के शर्म होय के चाहिए, विचार होय के चाहिए। चोरी का सामान खरीद लिए किया यहाँ? आँय? अरे अरे हम चोरी का सामान खरीदे दोसर आदमी के हाथ में देलिए। हमरा सस्ता बुझेलै ताहि दुआरे खरीद लेलियै, महंगा में बेच देलियै। 500 में लेने छलियै। ई तो सबके यहाँ लपट्टा लगा रहल है यहाँ। तुमको जब लपट्टा। चोर आया चोरी करके यहाँ पे बेचने के लिए तो तू हमको फोन अरे कर देना हमरा की पुलिस को। पता कि के चोर छै के साव छै। ओ कहल कि हमर घर के टीवी है तऽ हम लऽ लेलियै। ओ कोई कुछ भी कह देगा तुम कर लोगे काम? हाँ, इसीलिए थाने चलो। हम चलो क्या वहाँ पे रिपोर्ट पकड़लियै रिपोर्ट एकरा तऽ बुढ़वा के लऽ जा पकड़ के हमरा दो। क्या नहीं, चोरी का सामान बेचने वाला भी चोर होता है, वो ये भी मुजरिम सामान होता यहाँ है। से खरीदे तो चोर अहाँ समझ बना गया ना? लियै। अहाँ चोर भेलियै हम क्या? अरे, अहाँ केकरा से खरीदलियै से तऽ अहाँ दुकान हटाओ, चलो। देखलियै। जा जा दुकान हटाओ। हाँ सामने ई दुकान हमर रोजी रोटी के धंधा एकरा किया न कर छी? हट हट। यौ यौ सरकार, हाँ हम तत्काल दोकान के देखै छियै, बुझलियै? हाँ। आ यहाँ जे है हिनका लऽ कऽ जाउ, केकरा टीवी खरीद लगे ओकरा पकड़ू पहिले। आपको भी ले जाएंगे, आप भी मुजरिम हैं। आप काहे चोरी का सामान खरीदे? काहे हम तो खरीदे? सस्ता समझ के खरीद लेलियै, सस्ता समझ। कोई भी सस्ता चीज बिकाता है तो क्या खरीद लेंगे? अरे सस्ते चीज ही दुखदायक होता है, नुकसानदायक होता है। देखियौ हम बूढ़ पुरान छी, हमरा ओते बात बुझे नहि यऽ, बुझलियै? सस्ता समझ के क्या हम लऽ करना है? लेलियै। सर करबै कथी, ई हमर धंधा है रोजी रोटी, कुछ पाइ उ लऽ कऽ रफा दफा बात। ए, क्या करना है? कहली कि कुछ कुछ पैसा लऽ दऽ के बात के खत्म कर दिली। क्या? घूस देता है, घूस देता है, हाँ? घूस देता है, घूस देता है, हाँ? तुमको क्या लगता है हम घुसखोर हैं? अरे हम घुसखोर नहीं हैं। नहीं थे, और नहीं पुलिस वाला थे। जैसा नहीं है कि घूस लेकर छोड़ देंगे। दू नंबर के काम करे वाला सब घूस दऽ के बात के झाँपे ला चाहै है। देखो आँय? धंधा ही करते हो, चाहे छोटा करो या बड़ा करो, बढ़िया धंधा करो। कोई चोरी का सामान बेचने आए तो मत लो, जैसा ये मोबाइल ले लिया, ये टीवी ले लिया, हाँ, और इसी का चक्कर में अंदर में तो चले जाओ थाने में। इसका हम नुकसान थोड़ी होगा। चोर चोर तऽ दोसर है आ ने। दोसर बात क्यों ना इंडिया के हमको सामान कुछ नहीं सुनना है, थाने में चलो आ ना। चाइना के सामान बेच रहले है। सर हमरा छोड़ दे। चल। ए बुढ़बा, लेकिन तोरा नीक नहि होता, तू हमरा धरा देला जे। तोरा नहीं नीक होतौ, तोरा नहीं ठीक होतौ। जा जा थाना में कुत्ता कहीं के। हम्म? दर्शक बंधु देखलिए अपने सब, इएह से लोग कहै है कि कोनो चीज खरीदी तऽ दोकान में जाकर जहाँ पर बिल आदमी दै छै, बिल जहाँ मिलै छै ओ सामान खरीदू, ई नहि कि चोरी के सामान खरीद लेब, नहि तऽ जखने धऽ लेत पुलिस वाला तऽ 3 छोर के भीतर में चलि जायत। या देखलिए मंगला के लऽ गेलै पकड़ि कऽ पुलिस। इएह दुआरे कहै छी कि धनतेरस में जे है ब्रांड सामान खरीदू बिल के साथ, बिना बिल के सामान खरीदबै तऽ एनाहिते अहाँ धरा जायब।